काचे ही बाँस के रे बहंगिया बहंगी लचकैत जाय। आइ छठि महापर्व के आस्था के महापर्व के सोझका अर्घ छै और घर से 3 घंटा के दूरी तय कऽ कऽ जे पबनैतिन छथि से दंड प्रणाम कऽ कऽ जेतथि घाट तक। और अपने सब देख रहल छियै जे कोन तरह के ई तपस्या छै। एक तऽ ओहिना पबनैतिन सब 4 दिन के बड़का तपस्या में रहै छथि, कियाकि 36 घंटा के अमूमन व्रत रहै छै। अरबा अरबैन खा कऽ ओहिके बाद दोसर दिन खरना के प्रसाद खेला के बाद लगभग 36 घंटा व्रत में रहै छथि पबनैतिन सब। और ताहिके बाद अगर ओहिमे दंड प्रणाम करऽ पड़ैत छै तऽ हम अहाँ अंदाजा लगा सकै छी कि बिना राणा माई के कृपा के या छठि मैया के बिना कृपा के ई संभव नहि छै, कोनो भी रूपे संभव नहि छै। कियाकि जाहि तक ओ शक्ति नहि देखथिन ओहि आत्मा में ताबे एतेक बड़का जे संकल्प छै से केओ पूरा नहि कऽ सकैत अछि। हमसब घरसँ विदा भेलहुँ हँ और ई चाची दंड प्रणाम कऽ कऽ लगभग 1 किलोमीटर के रास्ता छै, लेकिन जाइमे अमूमन 3 घंटा लगतनि और हमसब घाट तक पहुँचब। घाटसँ सेहो अपने लोकनिके जे ओतुका नजारा छै, जे कतेक लोक छथि और कतेक लोक एखन छठि महापर्व के मना रहल छथि। एतऽ कोलकाता के एकटा हुगली डिस्ट्रिक्ट के जगह उत्तरपारा में गंगा घाट से जे दोलतल्ला घाट कहाइत अछि ततुका नजारा देखायब। और ई सिर्फ एकटा घाट छै, एतुका बहुत रास और घाट मिलाकर लगभग लाखों के तादाद में छठि एतौ लोक मनाबै छथि। और सिर्फ कोलकाता या मुंबई या दिल्ली नहीं, हम सब देखबे के लिए कि ट्रेन से बड़का बड़का हुजूम में लोग गाँव दिस गेलथि है, लेकिन ताहिके बादो अलग अलग देश में सेहो, अमेरिका हो, इंग्लैंड हो, हर जगह से हमरा सबके वीडियो आबि रहल अछि छठि के लऽ कऽ। और देखे रहल छी अपने सब, देखायब अपने सबके जे कोन तरह ओतौ छठि मनायल जा रहल छै। ई सिर्फ मैथिल के नहि और सिर्फ बिहारी नहि, बिहारी जतऽ जतऽ छथि, सिर्फ बिहार या मैथिल में नहि, मैथिली क्षेत्र में नहि, बल्कि हर जगह देश विदेश में हर जगह छठि के लऽ कऽ ओतबे हर्षोल्लास छै, ओतबे उत्साह छै लोक में और लोक मना रहल छथि पूरा विधि विधान से। हाँ, नियम में देख सकै छियै जे 2टा दीप लऽ कऽ कलश पर ई घाट तक ई सब संगे पबनैतिन के जेथिन, जहिना जहिना दंडी प्रणाम दंड प्रणाम कऽ कऽ चाची आगू हेथिन तहिना ई दीप लऽ कऽ ई सब। और बता दी कि आसपास पीछा में और लोक सब छथि, ओ सब बंगाली छथि, लेकिन सबके छठि से जे एकटा लगाव छै, छठि के पर्व के लऽ कऽ जे एकटा अपन मोन में उत्साह छनि से एकदम बरकरार छनि। 5 साल चाची के जे कोबला छलनि दंड प्रणाम के, ताहिमे ई सब संग रहलखिन हँ। हम कोशिश करै छी जे कनि हिनको सबसँ पूछिन जे आखिर छठि में की केहन लागै छनि। आंटी, আপনারা 5 বছর ধরে কাকিমার সাথে আসছেন, কেমন লাগে এই ছট পুজোতে যখন ঘাটে যান? ভালো লাগে, খুবই ভালো লাগে। হ্যাঁ, দেখতেও ভালো লাগে। আবার এটা বিশাল কঠিন কাজ, 5 বছর ধরে সমানে পুরো এরকম করে দণ্ডি খাটা ভীষণ কষ্টের, তবুও মানসিক করেছিল ঠাকুরের কাছে, মনস্কামনা পূর্ণ হয়েছে, সেই জন্য বহু কষ্ট করেও এটা করে যায়। অনেক আপনাদের মধ্যেও এখন লোক শুরু করে দিয়েছে অনেকজন, এটা কি মান্যতের জন্য হয় না? মানতের আপনারা জন্য শুরু হয়, হ্যাঁ, অনেকে মানতের জন্য শুরু করে। বাঙালিরা যারা করে তারা অনেকে বাঙালি মানসিক শান্তি বা মানসিক করে মনস্কামনা পূর্ণ হয় তার জন্য করে। করে। আপনাদের ভালো লাগে এই যে ছট পুজো থাকে পুরো? হ্যাঁ, আমাদের খুব ভালো লাগে। আপনার কেমন লাগে কাকিমা এই ছট ছট পুজো? খুব আনন্দ উৎসব, খুব ভালো, বড় উৎসব সূর্য পুজো, যেটা আমরা ধরেছে বাঙালিদের মধ্যে যেটা নেই, কিন্তু আমরা আজকাল পুষ্পাদির সঙ্গে থেকে থেকে অনুষ্ঠানকে খুব এনজয় করতে পারি, খুব ভালো লাগে। হ্যাঁ, দেখতে পারেন, দেখতে ভালো পারি, লাগে খুব যে। ভালো লাগে 3 দিন ধরে আনন্দ উৎসবটা। देख सकै छियै जे बंगाली सब छथि, लेकिन ताहिके बावजूद जे छै छठि पूजाके लऽ कऽ उत्साह हर्षोल्लास, भोरे उठनाइ, भोरका अर्घमे संगे जेनाइ, ई जे 3 घंटा तक दंड प्रणाम करथिन तिनका संगे संगे एते लोकके चलनाइ, इहो अपना आपमे एकटा बड़का बात छै। कियाकि पर्व हमर अहाँके अइ, ताहिमे जे छै बराबरीके जे छै ई सब पूरा सम्मिलित रहै छथि और ओही ओतबे उमङ्गसँ और ओतबे खुशी हिनका सबके छठि पूजामे सम्मिलित भऽ कऽ होइ छनि। तऽ चलै छी घाट पर और अपने लोकनिके जे ओतुका नजारा छै, जे लोक ओते जुटल छथि और छठि मना रहल छथि, सोझका अर्घ देतथि, कोन तरहे ओतऽ विधि विधानसँ हर डाला के अर्घ, डाला के लऽ लऽ कऽ हाथमे जे पानिमे ठाढ़ रहतथि पबनैतिन सब, से सब अर्घ देथिन, से सब पूरा जे विधि छै पूरा नियम अपने लोकनिके देखायब। हमसब घाट पर पहुँच गेलहुँ हँ और घाट पर कतेक भीड़ छै, सब लोग जे छै से अर्घ सोझका दै लए एतऽ छथि। तऽ देख सकै छियै जे पबनैतिन जे छलथि जे दंड प्रणाम कऽ कऽ एलथि, चाची से अंदर पानि लए गेलथि हँ और एहिके बाद अहाँके जतेक डाला छै सबके बेरा बेरी जे ओ अर्घ देथिन भगवान के, सूर्य भगवान के नाम पर, और ताहिके बाद आइ के जे साझू अर्घ छै से पूरा हेतै। हम सहयोगी से कहबनि कि कनि गंगा घाट सहित जते लोक छथि एतऽ जमा, और हमसब जानै छियै जे मिथिला और बिहार में बेसी फेमस छै, यूपी में बेसी छठि मनायल जाइत अछि, ताहिके बावजूद अगर हमसब देख सकै छियै जे भीड़ कते छै एतऽ, कियाकि कलकत्ता रहै या मुंबई रहै या दिल्ली या विदेशो के बात करी, अमेरिका के बात करी, इंग्लैंड के बात करी, तऽ छठि के लेल उत्साह जे छै, छठि के लेल उमंग छै, तकर कमी कतहु नहि छै। आओर तकर नजारा अहाँ देख सकै छियै जे कतेक भीड़ छै। हम सहयोगी के कहबै कनि कैमरा के पैन कऽ कऽ देखेतै जे छठि के जे सोझका अर्घ छै ताहिमे एहि घाट पर, ई सिर्फ एकटा घाट छियै, दोलतल्ला घाट कहै छै ई, जाहिपर मैथिल होइत या यूपी के होइत, छपरा के होइत, जतेक लोक छथि एतऽ सब छठि के महापर्वसँ मे एतऽ सम्मिलित होइ लए अयलथि हँ। आओर सोझका अर्घमे बेरा बेरी सब अर्घ दऽ कऽ आब अपन अपन घर दिस जा रहल छथि। आओर फेर भोरमे भोरका अर्घ लए एखनेसँ रास्ता छेकल रहतनि, जे जगह छेकल रहतै। आब धीरे धीरे एक एकटा डाला लऽ कऽ डूबैत सूर्यके, यानी कि सोझका अर्घ जे होइ छै ओ डूबैत सूर्यके अर्घ देल जाइ छै ने, हुनकर पूजा कयल जाइ छै। आओर काल्हि भोरमे जखन फेरसँ उदय हेथिन, यानी कि आइ अस्त छै तऽ काल्हि उदय सेहो हेतै भोरमे, आओर फेर भोरका अर्घ दऽ कऽ एहि छठिके 4 दिनके जे आस्थाके महापर्व छै तकर समापन हैत। आओर अपने लोकनिके लगातार हम कोलकातासँ तकर दर्शन करा रहल छी जे कोन तरहे कोलकातोमे लोकमे उमंग छै, उत्साह छै छठिके, से अपने सब देख सकै छियै जे पूरा भीड़ छै। पहिले सूप अनलथि हँ आओर एक एक कऽ कऽ जतेक डाला छै सबके गंगा मैया के स्पर्श करा कऽ सूर्य भगवान के, छठ मैया के नामसँ अर्घ देल जा रहल छनि। आओर एक एक कऽ कऽ सब डाला एक बेरा बेरी एकटा हाथमे पड़तनि, ओकरा दऽ कऽ ओहिसँ अर्घ दऽ कऽ फेर दोसर पड़तनि, फेर तेसर पड़तनि, तहिना कऽ कऽ जतेक रास छनि। अमूमन हमरा लागैत अछि कि हमसब छलहुँ तऽ 13टा डाला छनि चाचीके, तऽ 13 डालाके जे छै से बेरा बेरी सूर्य भगवान के नाम पर अर्घ दऽ कऽ हुनकर गंगा मैया के स्पर्श करा कऽ हुनकर जे प्रसाद छनि भोग लगायल जेतनि। आओर तकर जे भऽ रहल छै, जे अर्घ दिया रहल छै, से अपने लोकनिके देखा रहल छी। आओर एना कऽ कऽ आइ सोझका अर्घ के समापन हैत। देख सकै छियै जे एकटा डाला गेलै, एकटा सूप गेलै, आब दोसर कोनिया एलैया, तऽ धीरे धीरे ई सबटा सूप आओर कोनिया सबके मे सँ अर्घ देल जायत। आओर छठि मैयाके आजुका जे सोझका अर्घ छनि सूर्य भगवानके नामसँ, दीनानाथके नामसँ, तकरा पूरा कयल जायत। अपने सब देख सकै छियै जे दुनू गोटे पानिमे ठाढ़ छथि, गंगा घाट छै। आओर देख सकै छियै जे भीड़ जाहि तरहे छै, आब धीरे धीरे सबटा डालाके अर्घ देल जेतै, एक एक कऽ कऽ सबटा डालाके हुनका जतेक भोग छनि से चढ़ायल जेतै। आओर हमरो सबके ठाढ़ होइ तकके जगह नहि अइ, तेँ आधा पानिमे ठाढ़ भऽ कऽ ई वीडियो कऽ रहल छी ताकि पूरा नियम जे छै से अपने सबके देखा सकै छी, देखा सकी। तऽ अपने देख रहल छी जे लऽ कऽ हाथमे कोनियाके एक बार पूरा गोल घुमि कऽ तहन भगवानके गंगामे स्पर्श करा कऽ, गंगा जलमे गंगा मैयाके स्पर्श करा कऽ छठि मैयाके आओर सूर्य भगवान दीनानाथके एक एक कऽ कऽ जतेक डाला छै सबके अर्घ देल जा रहल छनि। आओर ताहिके बाद काल्हि भोरमे फेर पुनः जे छै से अहिना नियम अनुसार ई पूरा नियम जे छै से दोबारा हैत। आओर हमसब देख सकै छियै जे जे एतऽ माइक सब सेहो बाजि रहल अछि, तैँ बेसी आवाज सेहो ठीकसँ नहि आबि रहल अछि, लेकिन भीड़ जे छै से ई सिर्फ एकटा घाटके छै। आओर आसपासमे जतेक घाट छै से अपने सब देख सकै छियै जे लाइटिंग सब बुझाइत हैत जे हर कोन पर घाटे छै आओर हर घाट पर एतबे भीड़ छै जते अहाँ सबके एहि घाट पर देखा रहल अइ। ई सिर्फ हम एकटा घाट के नियम अहाँ सबके देखा रहल छी, नजारा देखा रहल छी, लेकिन हर घाट पर एतबे भीड़ और एतबे लोक छथि जे बिहार, संभवतः मिथिला, बिहार, यूपी, हर जगह के छथि, लेकिन भीड़ और उमंग जे छठि मैया के लऽ कऽ छनि, छठि मैया के पूजा के छनि, से अपने लोकनि के सोझा अछि। और एहि लऽ कऽ सोझका अर्घ समापन भऽ रहल अछि।